बाप रे बाप, की करू। जहिया से बहू गेल हम ससुराल तहिया से जे है बर्तन बासन अपने मजे पड़े है। कहलकै कादुन की जे बाप के मन खराब है, कादुन खूब सर्दी बोखार जार बोखार ओकरा भऽ गेलै आ भागलै एले बेले लऽ के भुटिया मौगी। नाइन गो के तऽ है तिलबिखनी एके टांग पर उड़ैत रहै। की कहै छी, अकेले बर्तन बासन मजे पड़े है, धुए पड़े है। नहीं आर रही तऽ मैं आर कऽ देत। अकेले घर में सब कुछ करै छी। टांगो में चोट लागि गेल, काज करे गेली, कामो काज नहि करै छी। ठीक छी? ठीक है भौजी, अपन कहियो, अपन की हाल समाचार? अरे हमरो ठीके है। गोर केना तोड़ लेलियो? धूर की कहै छी, मोटरसाइकिल से जाइ छलियै बाजार सामान लाबे। हाँ। आ से एकटा बकरी एनी से ओनी भागलै, ओकरे बचाबे के चक्कर में टांग में चोट आइए लागि गेल। बौआ, देखै छी बर्तन भाड़ा अपने धोइ छी आ कनिया के कतौ धोलियै? ये कनिया गेलै नैहर। अच्छा। बुझलियै? हाँ। कहलकै कि हमरा बाप के मन खराब है। तऽ बाप के जाय मन दिअ। खराब है? हाँ। किया नहीं रहते बाप के मन खराब? अरे बड हुनकर बाप बीमार जे रहै छै। जा जा, तऽ बीमार रहै तऽ बीमार में जेतै उहे ना। ने कहै छी, आइ काल्हि के जमाना में ओते बुढ़बा के जब बनबै तऽ केना काम चलत? तब ओही सन सन मर्दाबा के बहु न उघैर जाइ छै, भागि जाइ छै। बुझियौ। आँय? एहिमे बुढ़बा के कोन बात है ई? अरे बुढ़बा के की बात है, इतने बड़ के तिलबिखनी नहीं समझियौ। नहिरा में तऽ कोई कोई गो भत्ता रही रखते मौगी। नहिरा में भत्ता? बुझलियै? है, ई कोन बात बजै छी अहाँ? हमर बहू एहन ओहन नहीं है। अभियो देखै छियै एगो छाड़ा के रखने है आ ओही छाड़ा के चलते दर दर के नहिरा जाइए। उ अहाँ से बहाना बनबैया, झूठ बोलैया कि हम नहिरा जाइ छी, बाबू के मन खराब है। अहाँ एको बेरा जाकर देखलियै कि बुढ़वा के मन खराब है कि जिंदा है कि मरले कि की होइ छै नहीं होइ छै? अहाँ बहू के बात पर केना विश्वास कऽ लेलियै आ केना बहू के अकेला अहाँ जाय देलियै? हमरा कहलकै कि बाबूजी कहलकन जे अहाँके नहीं आबे, अहाँ घर द्वार सम्हारू। हमरा बाबू अकेले कहलकै आबे ला, तो अकेले मौगी गेलै। अच्छा, कितने चलाक मौगी कि अहाँ के कहलक नहीं आबे ला। एतबो तऽ होइ छै कि हाँ चल हम पहुंचा दै छियै, भेट घाट कऽ लेबै, चलि अबै। एतबो तऽ अहाँके दिमाग होइके चाही। बुझियौ, एहि के मौगी हमरा साथे धोखा केलक हन। आँय, धोखा केलक, ये बौआ, विश्वासघात। अहाँ जेनते छी तेनते जाउ आ देख लियौ ओकरा जाकऽ। ठीक। बुझलियै? ठीक एक है। सब दिन कनिया नहा बर्तन हम माजि देबै बाद में, पहिले जाइ छै हम ससुराल रे आ जाके तब देखै छै कि आखिर बात की है। ओहे ने कहै छी। अरे ओहो गांव के हमहूँ न छियै, ओहो ने हमरा पता चलतै। हम नहिरा जे गेली हाँ। तऽ हम 2-3 दिन रहले तऽ हमरा माय कहै कि छोड़े तऽ तुरंते तुरंते दुनिया चलि अबै छै को छाड़ा के चलते। आ भरि गांव के लोग हल्ला कहने कि देखो हम सुंदर मर्दावा से बियाह कऽ देने आ तऽ ई छाड़ा में कथी रखने जे छाड़ा लागी चलि अबै छै। बाप रे बाप। आँय? हम छोड़बै ने भौजी, छोड़बै जाउ ने। अहाँ। अखन के अखन हम जाइ छियै ससुराल आ ओ हरामजादी भुटिया मौगी के जे ने से हम कऽ देबै। हाँ, जयबे करू। कहलियन बेटी जे घड़ी घड़ी आबै छै नैहरा में लड़ाई झगड़ा कऽ के जे उचित लगै छन? बुझियौ ये कनिया, तऽ हम तऽ मुँहे से न समझेबै ओकरा। आँय, बियाह शादी के बेचारी अपना घर पर रहतै। आँय, आ कि दर दर के लहरा एतै? आँय? लोक बेटी के बियाह किया करे है कि सासुर में रहतै बसै, जते बेटी रहतै बसै ओते बाप माय के पाग ऊपर होइ छै। आँय, आ अब से पाहुन के एको मरते नहीं समझाबै छथिन। अब ओकर मन में की है की नहीं से नहीं जाए। कुछो नहीं है, पाहुन ई छौरी- बेमारी करे है। पाहुन के कोनो अथी नहीं है का। ई छौरी न बेर बेर अबै, पाहुन थोड़े अबै है तब पारो। आँय? अरे ओकरा उछन्नर करे छै, मारे छै, पीटे छै, शोषण दमन करे छै, तब ने दाय नहिरा उगरले है घरे घरी। अब से सब हमरा नहीं मालूम, लेकिन ई बेर बेर छोड़ी जाए तब घूम घूम के अबै नहिरा त गांव घर के लोग हमर ताना मारैत रहै है जे की बात हमरा भेलै। अपने पुरमैया टोला में लोग सब दूसै है। गेल छली है बाजार त कहै छलै कि से देखियौ त आइयो बम्मा वाली ननद के बैठा के रखले छियै। आँय, ननद जाय नहीं है सासुर, रसे बसे नहीं है। ओहि पर हम कहबो करियै, की कहै छथिन मन खराब है ताहि दुआरे रहै है। लोग के की कहियै कि साई बहू के झगड़ा है? आँय? अरे श्याम बाबू के झगड़ा थोड़ी है, एता यार भतार के झगड़ा है कन। आँय? ते दुआरे नेहरा में अगर नेहा के। क्या? न जा, ने। जा, जा, अचानक है। चलि ये बात है ने भाई छी अहाँ। है? आँय? अहाँ के कहाँ की विधन है? अहाँ के कहाँ मलेरिया धेना है, हैजा धेना, टुनकी धेना है? आँय? की धेना आ दमा हमरा? धेना है, बाबा सीरा है, डोसी के नमर है। कहलकै है? के कहलक अहाँ के? जा। एकर बेटी हमरा की कहलक भुट्टी मौगी? हाँ। जब हमरा बाप के मन खराब है, पानी चढ़ै है, दमा भऽ गेलै, टीबी भऽ गेलै, टुनकी धरलकै, हैजा धरलकै। जे जाइ छियै बाबू के देखे ला। आ हम जे कहलियै जे हमहूँ चलू, तऽ हमरा की कहलकै बाबू मना केलक जे घर द्वार अहाँ देखियौ, हमर बाबू के अकेले जेबै देखै ला। कहाँ है अहाँ के बेटी? अरे यहाँ के हमरा तऽ कहियो सर्दियो बोखार ठीक से नहीं भेल तऽ हमरा टीबी केना धऽ लेता, हैजा केना धऽ ले? ताहि के मतलब अहाँ के बेटी झूठ बाजल? अरे अहाँ के हमरा बेटी सबके हँ कहाँ? कहलकै कि हमरा घर वाला कहाँ है मारलक, अहाँ के बेटी? घोपिटलक। घोटिया मौगी। गेलै कतऽ? गेलै कतऽ? है कतऽ? अरे घोटिया मौगी। अंगना में नहीं है दाय। अंगना में नहीं है? नहीं। एहि के मतलब उहे बात भेलै, उहे बात भेलै जे बात के डर छलै। कोन बात के? अहाँ के बेटी दोसर छोरा से फसल है। हाय मुंह संभाल के बाजू, मुंह संभाल के बाजू। हम मुंह संभाल के बाजू। हमर बेटी वहां ससुराल से घड़ी घड़ी भागे है नैहरा कथी ले, ई छोरा से फसल है गांव में नैहर के यार रख। अच्छा अहाँ के ई बात पर शक या अहाँ हमरा प्रूफ देबै? प्रूफ कथी के है? कहां बेटी चलू पहले खोजला। काल के जाइ छी दोस्ती नहीं है, दोस्ती नहीं है ना, आम के गाछी है उ गाछिए में कतौ कोनो छोरा साथ एक से नहीं न लड़ाबे तो चलू पहले हमरा साथे चलू गाछी बगीचा। चल बाबूजी चलू गाछी देखा जेतै। देखाओ वहां बात सच है कि झूठ है। आओ वहां। जहिया से अहाँ से प्रेम भेल ना तहिया से दिन के रात हमार नींद नहीं अबैया। अहाँ विवाह कऽ के तऽ चलि गेलियै ससुराल, और एको बार नहीं सोचलियै कि हमरा की हेतै, हम अहाँ बिना केना जियब, एको बार अहाँ सोचलियै? अरे तो हम थोड़े ना अपना मन से बियाह कैली हम। अरे हमर तो माय बाबू सब हमरा जबरदस्ती बियाह करवा देलक। हाँ हम भी कहाँ घर में खुशी से रहै छी, हम भी तो कोनो न कोनो बहाना लगा के अहाँ से मिले ला चलिए आबै छी। अहाँके वएह समयमे कहै छलहुँ कि चलू कतहु भागि चलै छी, अहाँ कहलियै हँ चलब चलब, आ कहिते कहिते देखियौ लेट भऽ गेलै और अहाँके विवाह भऽ गेल। आ अहाँके कारण हम अभी तक विवाह नहि केलहुँ हँ। हमर माय बाबू हमरा लिए लड़की देखलकै तैयो हम छाड़ि दै छियै। हम कहलियै नहि विवाह करबै, जब हम करब तब अहीँसँ करब। देखू अहाँके बिना हम एको रत्ती रहि नहि पबै छी, मन करै कतहु चलि जाउ या मरि जाउ। अभियो देर नहि भेल हँ, अभी एलहुँ हँ, चलू कतहु भागि चलै छी। केना चलि जायब? अरे हमरो तऽ शादी बियाह होल, हमरो तऽ घर परिवार है, बताउ। देखू ओ तऽ शादी बियाह अहाँके होल हम जानै छी, मगर हमरा बारेमे सोचियौ ने, हमरा केना होतै। रे हमहूँ ने अहाँसँ एते प्रेम केलहुँ, जी जहाँसँ अहाँसँ प्रेम केलहुँ। हाँ हमरा प्रति अहाँके माया नहीं है। अरे हम तऽ आगे बढ़ गेलियै अपना जिंदगी में, अहूँ अपना आगे बढ़ जाओ। तू एकरा से प्रेम करी तऽ हम कथी केलियै रे, हम कथी केलियै? देख लियौ बेटी के किरदार। कहै छलै बेटी बड़ सती सब के देखलियै। एते सुंदर घर वाला में कथी कमी देखलको जे ई गलचटका के पीछे पड़ल छै? ई सुआत भाग भाग के जे ससुरा से लहरा अबै है। कहाँ छलियन, कहाँ छलियन कि बेटी के बियाह शादी कह देथिन? ई बुढ़वा बुढ़ारा के जे हमर बेटी बच्चे है, बच्चे है, अच्छा बच्चे में बच्चा को त बियाह शादी त कह देलकै, से रहते हुए यारवा रखने ने भतरवा रखने है। भौजी खड़ा करी केहन भगल केहन भगल रिश्ता हो, कौन रिश्ता हो रे सरवा, कौन रिश्ता हो रे? कौन रिश्ता? लैला मजलूम के रिश्ता है ई, हमर लैला, हम एकर मजलूम। अच्छा लैला मजनू। हां लैला मजनू। हम कुमार छै के त प्यार करै छियै। देखियो मजनू भेलै ई भेलै लैला। अरे तोरी के जब कुमारे से दोनों के चक्कर चलै छै तैयो जबरदस्ती हमरा से यहाँ बियाह करा देलियै। अरे हां हमर बाबू हमरा जबरदस्ती शादी करबैलक। हां हम कोनो शादी करे ला चाहै छली अहाँ से। ई सब बात हमरा सबके पता छलै। पता छल त किया झाँतब के हमरा बियाह कली? हां त कै दुआरे बियाह करिए कि हमरा देखे में नहीं नीक लागै छला, नै कमाई है नै खटाई है, गहूं कोटा खाली गछे गछे बोआत रहै। ओकरा त उहे नीक लगे है ना, सुखल खटाई सुखल अचार नीक लगै है। हम नहीं नीक लगै छल, हम त प्रेम करै छलियै ना। ये त कोन गुण पर तू प्रेम करै छली? लड़का के ना गुण होय के चाही। अरे बाबू लड़का ना सुंदर, लड़का के दिल त अच्छा है ना। बाप रे बाप, वो दिल ल के खेली हा गोदी में ल के, ये दिल गे दिल गे दिल गे दिल। बाप रे बाप दिल अच्छा है। पाहुन कहलियै आब त बेचारी से गलती भइए गेलै, माफ कर दियो। माफ नहीं करब, अहाँ के ससुर के घर में बस करब। हे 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 कथी, हम अहाँ के बेटी के नहीं राखब। एकरा चक्कर में देखियो हमर टांग टूटि गेल, विकलांग हम भऽ गेली। आ ई खेला करी एकरे पाप हमरा डिरिया। कहे ना जे बहुत गलती करे पाप करे त सिया पर पड़े है, आ सिया करे त बाल बच्चा पर पड़े। वैसे भी एकरे पर रहलै। वैसे भी ई बहुत पूरा केन छलै ना। हां त हमरा मुंह देखलकै, हम एकरा पानी पियलियै। बुझियौ घर वाला के है आय आ पानी पियलकै ओकरा। तै दुआरे बाबूजी बेटी इनका चाहे ई इनका चाहे है, दोनों आदमी के सिनुरदान या ठरसगाई फेर से करा देथिन, हम अपन जाइ छी। बुझलियै? केहन बात कहै छै का रे? उ गद पीबा तर पीबा है बाबू हो, तोरा नहीं पता है अभी तक ला सही बेचारा कुमारे है। हमरा चक्कर में बियाह होने हम दू गो बहू केने छियै। देखियौ कनिया हमरा से की यौ भाई साहब, उठाओ उठाओ ल जाओ ल जाओ ढोल के अहें बजा, हम चलै छी। पाहुन अरे गलती उ कलकै है त ओकरा सजा मिले के चाही, ओकरा साथे नहीं संग धरैया। नहीं त अहाँ ना करू, अहाँ के ननद के ई मर्दावा ल जा रहल, अहाँ हमरा साथे चलू। चलू हमरा साथे चलू। ये पाहुन हे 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 कहाँ जाइ छी? गल्ली हे सत्यानाश भ गेलै। अब तोरा भाई के हम की जवाब देबौ गे? हां की जवाब भाई के देबौ? बाबू से आशीर्वाद ले ले। बाबू आशीर्वाद दो, गोर लाग जा। आशीर्वाद तो की देबो तोरा सबके? जा सिया पर सुखल का पार कहियो जे खुश नहीं रहबे का। बुझियौ दर्शक बंधु, आय एहनो काज करे के चाही अहीं सब कहियौ त। आय राजि माजि कऽ बेटीके बियाह शादी कऽ देलियै जे सएह घरमे सुख से रहतै। आ ई धोथिया जे लहिरेमे ओहि छाड़ा से प्रेम करै छलै आ ताहि दुआरे सएहके छोड़ि छोड़ि कऽ लहिरा भऽ गेल छलै सासुर से, बुझलियै? एहन तरहके कदम उठा देलकै। ताहि दुआरे कहै छी अपने सबके जे गलती हमर बेटी केलक हन ओहन गलती अपने सब नहि करब।